अहाँसँ कते लेलथि यऽ? हमरा एखन 20-20 हजार लड़के लै है। नल जलके पानि भेटैए? नहि नहि नहि, सरकार नहि भेटै। एक टंकी एगो गायरो देलखिन, कुछो नहि आबै है। हमरा घरमे 2-2 रुपैआ देलियै, आपस कऽ देलकै, नहि देलकै घर। तऽ हारिया के फेर ओकरा सीलिंग रहै ताहिमे देलियै हँ, ओहोमे देतै तब ने। ओ टंकी गाड़लक हन तऽ ओहोमे नहि देलक हन हमरा आरके पानिओ पाइ नहि। जमा केलियै घर। तेना ने गाड़ देलकै साहेब, ढहि के अथी गिर पड़लै हन उनटि के। सुनिए, हम कोनो भी सरकार अथवा सिस्टम के खिलाफ नहीं छी। हम सिर्फ और सिर्फ ओहि राजनेता या ओहि व्यक्ति के खिलाफ छी जे झूठ के अफवाह फैला कऽ सच्चाई के दबाबऽ चाहै छै और ओहि सच्चाई के दबा कऽ अपन राजनीति से करऽ चाहै छथि। हम सिर्फ से और सिर्फ हुनकर खिलाफ छी। नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिल में। हम सब एखन उपस्थित छी वार्ड संख्या 7 में, बेनीपुर नगर परिषद क्षेत्र, वार्ड संख्या 7, अर्थात ई टोटाई मुसहरी कहल जाइ छै एहि जगहके। एहि जगह पर मे हमसब एखन उपस्थित छी आओर एहिठमा किछु हमरा सब संग जे छै से जनता सब छथि। हिनका संग हमसब जे छै से बातचीत करबाक प्रयास करब जे एहिठामका जन समस्या की सब छै आओर 5 साल जे वार्ड पार्षद जी छलथि यऽ ओ की सब काज केलथि यऽ, से सब हम जे छै से जानबाक प्रयास करब। चचा जी, अहाँके नाम की अइ? बकू सदा। एहिठमा जे मानि लिअ ई जे नाली, ई रास्ता सब नहि छै, ताहिमे मानि लिअ अहाँ सब वार्ड पार्षद जीके कहबो केलियनि यऽ? सब चीज कहलियै। की कहै छथि ओ सब? कहै छै अखन हेतौ, हैया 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 हैया, नहि केलक। वार्ड पार्षद जी जे छै से अहाँ सब, अहाँके पेंशन भेटैए? हमरा भेटै अछि। आवासके पाइ भेटल हँ? प्रधानमंत्री आवासके पाइ घर बनबैके? नहि नहि, नहि भेटल। अहाँके नहि भेटल हँ? नहि भेटल। राशन सब भेटैए ने? राशन भेटै अछि। आओर हमरा सब संग किछु महिला सब छथि, हिनको संग हमसब जे छै से बातचीत करबाक प्रयास करब। अहाँके की नाम भऽ गेल? सो गया जी। अहाँ सबके मानि लिअ आवासके पाइ भेटल हन? भेटल है, देखै छियै सर। अच्छा, बनि रहल यऽ? हँ। हमरा सबके बहुत जगह पता चलल जे वार्ड पार्षद जी आवासके पाइ दैमे किछु घूस आधा दै। किछु घूस लै छथिन। अहाँ से कते लेलथि यऽ? हमरा एखन 20-20 हजार लड़के लै है। 20 हजारके टका लै छथि? हँ, 20 टाका। राशन, राशन भेटैए? हँ, भेटै है। आओर किछु आदमी सब छथि, हमसब हुनका सब संग बातचीत करबाक आओर जे जन समस्या छै तकरा हम अहाँ सबके बीच राखबाक प्रयास करै छी लगातार। वीडियोके हम चाहब जे अहाँ सब शेयर करू। अहाँके की नाम भऽ गेल? हमरा जसवा देवी। वृद्धा पेंशन भेटैए? नहि, हमरा किछो नहि है। पेंशन नहि भेटैए। आवासके पाइ भेटल हन? नहि। शौचालयके पाइ भेटल हन? किछो नहि, हमरा नहि किछो भेटै है। कहलियनि यऽ वार्ड पार्षद जीके? के कहलकै नहि तऽ कहलियै नहि तऽ नहि किछो हमरा सर नहि। नहि किछो भेटैए, सएह ने? सुनि रहल छियै जे हम एखन तक 3 आदमीसँ बात केलहुँ आ 3 आदमीसँ बात केलाके बाद जे छै से हमरा सबके रिपोर्ट एहूठुमासँ निगेटिवे भेटल हन। हालाँकि वार्ड पार्षद जीके पक्षमे नहि जा रहल छै, चूँकि काज अगर केने रहथिन तऽ पक्षमे जेतनि, नहि काज करथिन तऽ पक्षमे कोना जेतनि? हम सहभागीके कहबनि जे कनि ई रास्ता अहाँ सबके देखेबाक प्रयास करता जे एहिठमा जतेक भी मानि लिअ घर आङ्गन छै, ओ आदमी सब एहिठमा कोना जाइत हेथिन। बगलमे जे छै से एकटा मन्दिर छै आओर आङ्गनबाड़ी केन्द्रो छै। हम ओहो देखेबाक प्रयास करब जे अगर कनिको वर्षा हेतै तऽ जे छोट छोट बच्चा सब छै से घरसँ कोना निकलैत हेतै, आ ओ जे गिरतै तऽ हुनकर जे टाङ्ग हाथ टुटतै तऽ फेर इलाज करेनहार कतऽसँ हेतै? चूँकि ई सब देहाड़ी मजदूरीपर काज करऽवला आदमी छथिन, दिन भरि दिन भरि काज केलथि, तहन साँझमे जे छै से खाइके सोचलथि, ओ जे पाइ भेल मजदूरीसँ तऽ आ ताहिमे जे अगर एहन प्रकारके दुर्घटना घटतै तऽ ओ इलाज कतऽसँ करेथिन? हालाँकि देखाबैके लेल तऽ अनुमण्डल अस्पताल आ बहेड़ाके अस्पताल छै, लेकिन कतेक नीक व्यवस्था भेल छै से हमर पछिला वीडियोमे अहाँ सब देख लेबै। ओहिठमासँ हमर सबके रिपोर्टिंग कयल यऽ। एहिठमा आओर किछु व्यक्ति सब छथि, हुनको सब सङ्गे जे छै से हमसब बातचीत करबाक प्रयास करब, लेकिन ई रास्ताके जे हालत छै ई देख कऽ, दुर्दशा देख कऽ अहूँ सबके बुझाइत हैत जे वार्डमे कतेक विकास भऽ रहल छै, वार्डमे कतेक विकास भऽ रहल छै। हम चाहब जे कनि पाछू अहाँ सबके देखा दी। हमरा सबके संग एहिठमा जे व्यक्ति सब, महिला सब किछु किछु छथि, से हमरा सबके लगातार जे छै से एहिठामका जे बातचीत छै से हमरा सबके बताबैके प्रयास कऽ रहल छथि, जे एहिठामका सच्चाइ छै से हमरा सबके लगातार बतेबाक प्रयास कऽ रहल छथि। अगर आवासके घर भेटल रहितै तऽ एखनो ई सब फूसके घर देखऽके लेल नहि भेटतै। अगर आवासके पाइ भेटल रहितै, चूँकि ई सब गरीब व्यक्ति छथिन, अगर हिनका सबके पाइ भेटतै तऽ ओ सब तुरन्त घर बनेबाक प्रयास करथिन, इहो चीज। अच्छा, अहाँ सबके एगो चीज, नल जलके पानि भेटैए? नहि नहि नहि, सरकार नहि भेटै। एक टंकी एगो गायरो देलखिन, कुछो नहि आबै है। हमरा घरमे 2-2 रुपैआ देलियै, आपस कऽ देलकै, नहि देलकै घर। तऽ हारिया के फेर ओकरा सीलिंग रहै ताहिमे देलियै हन ओहोमे देतै तब ने। ओ टंकी गाड़लक हन तोहोमे नहि देलक हन हमरा आरके पानिओ पाइ नहि। जमा केलियै घर तेना ने गाड़ देलकै साहेब ढहि के अथी गिर पड़लै हन उनटि के। सुनिए रहल छियै हिनकर सबके कहनाम जे दू दू बेर ई सब पाइ देलखिन यऽ, लेकिन तकर बावजूदो घरके पाइ हिनका सबके नहि भेटलनि यऽ। आब अहाँ सब अन्दाजा कऽ लियौ जे मानि लिअ ई घूसवला सिस्टम हमरा सबके सब वार्डसँ देखैके लेल भेटऽ जा रहल यऽ। तहन एहिबेर अहाँ सब वोट कथी परमे करबै, कोन मुद्दा पर विकास पर में वोट करबै या फिर पुरनके मानि लिअ एहि सब पर में वोट करबै? जे जे सिलसिला एखन चलि रहल यऽ तेहने चलैत रहैया, एहिमे बदलाव करऽ चाहबै अहाँ सब? नवका बनेबै, नवका बनेबै। मानि लिअ जे सिस्टम चलि रहल छै तकरा अहाँ सब बदलैके कोशिश करबै। अच्छा, एकटा चीज, जे एखन वार्ड पार्षद जी छथि वर्तमानमे, अगर अहाँ सब लग एखन वोट मांगे के लेल एता तऽ की कहऽ चाहबनि हुनका? हुनका नहि देबै, जे लबका ठाढ़ हेतै तकरा हमसब वोट देबै। हमरा के नहि किछो केलक कोइ। हँ, लबका बनेबै। जिता देलियै आ कोठामे केने। सुनिए रहल छियनि हिनकर सबके आक्रोश, हिनकर सबके आक्रोश। की कहऽ चाहलियै अहाँ? कहलियै नौजवान लड़काके जे काम करता छै ओहि लड़काके करऽ चाहबै जे अपना सबके उमरके हो गेल छै तकरा सबके। जवान पर में, नौजवान पर में ई सब विशेष जोर दऽ रहलखिन यऽ, आओर हेबाको चाही। एकटा युवा उमंग के संग जे छै से आब सब क्षेत्र में युवा के जरूरत छै, आओर युवा लगातार जे छै से लगातार हेबाक चाही। काज करै छै, काज करै छै। तऽ एहिके संग हमसब एहि जगहसँ आब आज्ञा लेब, आओर आगामी जे वार्ड छै ओहोठमा हमर सबके लगातार ई प्रयास रहत जे ओहिठामका जे सच्चाइ छै तकरा हमसब लगातार अहाँ सबके बीच देखाबैत रही। आओर एकटा चीज आओर अहाँ सब गोटासँ निवेदन हमहूँ ई करऽ चाहब जे नेतेजीके खिलाफ हमसब कहैत रहै छियनि जे ओसब भ्रष्टाचारी नहि करथि, लेकिन एहिठमा आम पब्लिकके बीचोमे कहै छी, अहूँ सबके कहै छी जे पाइ लऽ कऽ मतदान नहि करब। नहीं, नहीं, सर, पाइ लऽ कऽ मतदान नहि चाय तक नहीं सब पियेंगे हम। करब। पाइ लऽ कऽ चाय अगर तक नहीं मतदान पियेंगे, करबै, सर, किसी को चाय नहीं पियेंगे पाइ हम लऽ लोग। कऽ केओ गोटा मतदान करबै तऽ काल्हिके डेटमे हुनका कहि नहि जी, सकै जी, छियै। जी, जी, ताहि दुआरे हमर सबके ई लगातार प्रयास रहत जे केओ गोटा भी ईमानदारीसँ निस्वार्थ भावनासँ मतदान करू, आ तकर बाद जे घूस लेनहार छथि हुनका डायरेक्टे पकड़ू, ना, हुनका डायरेक्ट पकड़ू। चाय तक नहीं सब पिया बस। है अभी तक। एहिके संग जय मिथिला, जय मैथिली। फेर उपस्थित हैब कोनो आओर वार्डसँ।